सुनै छियै कते धुन में चलै छियै। ए, अहाँ हल्ला करै छलियै, नहि सुनलियै, बोलू आब। आ ये कतऽ जाइ छियै बैग सब टांगि के? कतऽ जाइ छियै? जाइ छियै कैंपस पढ़ऽ। आ ये कते में पढ़ै छियै? बैचलर फर्स्ट ईयर। लू, हम जाइ छियै, हमरा लेट ये भऽ रहल। रुकू ने, 2 मिनट गप करे के है। कथी? कहू ने। आइया काल्हि हमरा केला ओना रंग लगेलियै? हम लगेलियै कि पहिले अहाँ लगेलियै हमरा रंग? ठीक है, हम लगेली रंग, लेकिन अहाँ कैला ओते शरमाइए? लड़का भऽ के कहूँ ओते शरमाइते? नया ठाव है, आइ हम केको चिन्ही नहि छियै तऽ भऽ जाइ ओना। लू, तऽ हम जाइ छी। रुकू ने, पहिले नहि चिन्है छलियै, आब हमरा चिन्है छी ने? तऽ पड़ोसिया भेलै तऽ नहि चिन्हब? लू, हम जाइ छी, लेट होय हमरा। इतना ही होता है ना, वही आराम करके दूसरा आदमी आराम करता है। छुट्टे के खाली मोबाइल चलाते हैं। हेलो, हाँ, कहू ना। बहुते दिन बाद फोन कैली या। ये बियाह करते मात्र अहाँ बिसरि गेली हैं, यादो नहीं करै छियै। ए, तब हाल खबर पूछे लागी फोन केलिया? तऽ हम फिलहाल ठीके छियै। एते जल्दी नहि भगवान के प्यारा भऽ जेबै। एते आदमी के प्यारा छिते नहि छियै तऽ भगवान के केना भऽ जेबै? ए, तऽ खा के बिछान पर छी, कर फेरै छी। अच्छा, नहि कोनो बात, उल्टू पलटू। ए, फोन राखू ना, डिस्टर्ब होया तो सुतम ने। अच्छा, नहि कोनो बात, मैसेज करू फोन राखि के। अच्छा, हाँ, कहू तऽ। मैसेज करियो। हे, गड़बड़ लिखा गेल, माइंड नहि करब। ये कनि मोबाइल ला तऽ देखै छी। सुतू ने, कते बढ़िया सुतल छी तऽ मोबाइल लगे कथी करब? तऽ नहि सुता है, ला ना, किनका देखै छी तऽ सुता जेता है। रुकू एक मिनट। आ वो ना अहाँ तऽ मोबाइल छिते हब तऽ हमर मोबाइल केला मंगै छियै? मोबाइल चार्जिंग लागल है, बुझलियै? बड़ मोबाइल वाला बने छियै। हम बुझै छी ना कथी ला अहाँ ओना करै छी से। दू भाई, ले मोबाइल। रुक रुक, ले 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 मोबाइल, धर। भरि भरि दिन तो केकरो ला ने केकरो ला मैसेज करती, कतनो टेढ़ी देखाबे, लेकिन हम अपन जिद छोड़े वाली नहीं छियै। नहि कतौ जाइ छ तऽ बैठे छी। एतऽ बैठ कऽ कथी हेतौ? आँय, नेता नाइट कुर्सी लगा लै छी आ बैठल जे रहै छी हर हमेशा। जो अंगना जो, भौजी के हाथ बटा दिहे, काम कऽ दिहे कोनो, जो कपड़ा लत्ता है खींच दिहे। तऽ एना से ओना, एना से ओना घूमल फिरै। ई मर्दबा कतऽ है नहि है? भूखो प्यास एकरा लगै है? एको बेर घरो अबै है उलटि के? नहि अबै है। हम बुझै छियै, सुपारिये लाल भैया लग कतौ बैठ कऽ भाषण मारैत होतै। कनि देखऽ दे हमरा। पढ़े में तो मन लगबे करी, लेकिन आब अइयो बड़ मन लगी। ओहि दिना अयली पढ़ि कऽ तऽ तही बैठल रहै, बुझाइ घरे नहि है। आ ने बेटा, कते देर से तोर हाथ धोइ छै, आ ने, भूख लगल होताओ। हमर बेटा खा ले भरि पेट। बैठ बैठ बैठ, ले, खा। देखी तऽ, अरे मुँह के पानिओ ने पोछने छै। ला, पोछि दै छी। खा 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 खा। मोबाइल रख। खाओ, खाओ। बेटा, दालि नुनगर लगत होतो ने? नहीं गे माय, ठीक है दाल, नहीं नूनगर। बेटा बेटा, तरकारी में नून फीके होतो आ मिरचाई 2 चमचा पड़ि गेलै। नून करू खाओ। नहीं, कहाँ, ठीक हो के तरकारी। ठीक है, भात चरोठे हाँ। गे बुढ़िया, तू ई सब केना पूछै छी? तू तऽ सब दिन बढ़िया खाना बनबै छी तऽ। रे बेटा, बनि गेल होतो निमन, बनि गेल होतो, लेकिन कथी कहै छै, काम काज में आब हम नहीं सकै छी, नहीं सकै छी। बड बू बड बू लगै हमरा भनसा बनबै में, नहीं होतो आब हमरा बुते। गई माय, जब तू भनसा करे में नहीं सकै छे तऽ एगो नौकर राखि ले, उ कऽ देतौ अपन भनसा। रे बेटा, केहन बात बजै छै? आब भनसो करै लए हम नौकर के राखू? नौकर के हम नहीं रखू। तू आब नौकरो नहीं रखबे, तू हमरा कथी कहऽ चाहै छे? रे बेटा, हम तोरा इहे कहै लए चाहै छियौ, बियाह कऽ ले। बियाह कऽ लेबै कि नहि तऽ भनसा बना कऽ तोहर बहू हमरो खियाए तऽ तोरो खिएतौ। गई माय, हम अभी बियाह नहीं करबो, पहले पढ़ाई कंप्लीट करबो, ताहिके बाद बियाह करबो। तू नहीं सकी तऽ खाना बनबै में तऽ कथी हम तोरा बना के खिएबो खाना। अरे बेटा, तू पढ़बे कि खाना बनेबे? आय गई माय, हम भोरे भोरे दालि तरकारी बना देबो आ राइस कुकर में भात चढ़ा देबो, अपने मने भऽ जेतौ भात, तब हम अपन कैंपस चलि जायब पढ़। कतऽ गेल छलौ बाबू हौ? माय कखनी से तोरा तकै छौ। रे बेटा, गेल छली लड़का के सुराक में। लड़का के सुराक में केकरा ला हो? अरे बेटा, हाँ, ओ लड़का जब नहीं एलै पाखी के, तऽ आब ओकरा बियाह शादी केले में ठीक रहतै ने, तऽ ओकरे ला गेल छलियै लड़का के पता लगबै लए। ए तै लागी? हाँ, हम चाहै छी कि तू रहिते में हाँ ओकर विवाह शादी कऽ दी, बुझले? ए एगो बात, कत्ता लके कतऽ गेल छल तू? रे कत्ता लगे कहाँ गेल छलियै? इएह अबै छलियै ने तऽ गुलटेन का लऽ छलियै अपन कहता, तऽ ओकरे से वएह दऽ देलकै, देखलकै तऽ से लऽ जो अपन खाता। ए तऽ कम से कम कहि दिए के चाही ने घरे, माय सब तऽ नहि रहि जेतै टेंशन में। रे वनडे से वनडे हमरा गेल छलियै चौक दिसन, कहि देलक तऽ चलि गेलियै हम। अच्छा ठीक हो, चल जल्दी से ना, भूख तूख हो तो लागल, खा पी लिहा। आब जाइ छी तऽ खेबे करबै ने। ओते जा। आ तू कतऽ चलले? अबै छी कनि हम घुमि के। अच्छा। हमर मायो के हमर भौजी जे जे कही से से करी। अपना पुतोह के कतौ आराम करे लागिया आ हमरा काम करे लागिया। ई मर्दबा हमरा गोइनी लगा देलक, सबठे खोजि लेली, कतौ मिललै या कतौ नहि। बुझाइ है चलि गेलै विदेश बिना कहने। दिमाग खराब कऽ के पंचैती करे जाइ छलै, पंचैती मन जरा देलक ये मर्दबा। रौदा में एते बुएली आ कतौ नहि मिलल। छोड़ दियौ ने मम्मी, साँझ तक लेबे करतै नै, बैठू ने। की अयतै दिमाग ये पाखी ला तऽ करछुल चाय बना दै छियै। छोड़ दे ना, चाय पीबै? पानि लाबो बोलबै एक लोटा, प्यास लागल है। अच्छा बैठू, हम लऽ कऽ अबै छी। कहि कऽ जेतै तऽ कथी भऽ जेतै? मर्दबाके बोली घटि जेतै। किया ने गेली? आब दे, आइ फैसला करिए लेबै, ई बौआ छिछियाइते रहतै कि कहियो के जेतै। हटुए पानि लै छी मम्मी ला। आँखि में कथी रतौनी धऽ लेले हबऽ? नहि देखाइ ह? बर्तन मजै छी से कनिका देर रुकू, ओना जाउ ओहि दने। ये हमरा के लड़तौनी धरत। ये मम्मी, देखियौ तऽ केना बजै पाखी। कनिका आरो चिचिया के कहियौ ने, माइक ला दू। कथी भेलै? कथी भेलै? आँय, कथी हो गेल? तोरो मन सनकल हा, उमकी देना हा। सब चीज में तऽ हमही छियै, हमरे कह ने। तऽ पानि एकरा निकालि ले लिया दै छियै। आ ओहि दने खाली नहि ठाव नहि देखाइ ओकरा। आइ मम्मी, देखियौ तऽ ओहि दने जेबै तऽ केना के कल चलेबै? ओकर कपार पर देना। आइ गए, तोरा दिमाग साफे हो कि नहि? एना लोचि लोचि कऽ कैले तू बजैत रहै छी? तू सलहो मुँह से कहि सकै छली ने कि लिअ भौजी, हम कल चला दै छी, ओहि बाटे पानि लऽ लिअ, तऽ से दिमाग नहि होतौ। ढीक जो कले में। साफ दिमाग नहि, बदतमीज भेल जाइ। लाबऽ पानि। जाउ मम्मी, अहाँ बैठू गा, हम ठंडा पानि लऽ कऽ अबै छी। लऽ कऽ आबऽ, हम बैठै छी। हम नहि छु बेटी, वाह हो बेटी वाह, अइलो। देखबी तू कथी कहै छौ से नहि बुझै छियै? एना ओना नहि होइ छै भौजाइ से बजै लए, बुझले कि नहि? ओ तोरा से केहनो हो तऽ बड़का हो, ओना कैले बजैत रहै छी? आब दुईटा तू टहल कर लेबी तऽ कथी घटि जेबही? आँय, नहि कैली? वा कैले कैले करै छ बुझलिए, लेकिन अखनी जे तू एतऽ औद औद करै छी भौजाइ संग, ओहो ठेना तोहर बियाह होतौ जतऽ तऽ ओतौ तोरा नहि होतौ ने, हम ओतौ तोहर औद औद ज्ञान करबै। सुनबू ने तब जाय आइए हम पागल भऽ जेबै। तोरा नीक बात समझाबै छियौ ने गै, तऽ तू ओहिने पागल होइत रहै छै। जान गेलियै कहिया बुद्धि देतै भगवान हमर बेटीके। की भेल आँय, कैले मनुआन छ? केना नहि मन हुआ ए मम्मी, अहाँ कहै छियै कि हमरा पोता पोती हुए, अहाँके जे बेटा कते दिनसँ दोसर छौड़ी मम्मीसँ बतियाइ है आ हम बजबै छी तऽ हमरा लग उठि कऽ बजै, तऽ केना ई बढ़िआँ बात बुझाइ अहाँके? हमर बेटा दोसर छोरी मम्मी से बतियाइ है? आ ताहि लए जे हम मोबाइल मंगली गऽ ने तऽ मोबाइल पटकि कऽ भागि गेल गऽ। हे कनिया, ओ कोनो दोसर गोरेसँ बतियाइत होतै, साथी उथीसँ, तोरा भरम भेल होतै कहूँ। आइ मम्मी, एक दिन बतियेती तऽ बुझबै भरम मे छी, आ सब दिन जे दिन राति बतिया है ओकरेसँ। दिन राति बतियाइ है? ठीके है कनिया, तू टेंशन नहि कहो, बुझल? हम अपन बेटा से ई बात पुछबै, ओकरा हम समझेबै बुझेबै, चिंता नहि कर तू। हे माय, अहाँ पुछबै तऽ थोड़े कहती कि हम बतियाइ छियै। हे कनिया, से हम केना कऽ पुछबै नहि पुछबै से तू छोड़ ने, तू चिंता कैले करै छ? हम पता लगा लेबै ने कोनो कऽ कऽ। होतै माय, अहाँ पुछबै, लेकिन हम बुझै छी ओ हमरा झूठ बनेबे करतै। कैले झूठ बनेतै? ओ झूठ रहतै तऽ ओ झूठ कैले बनेतै दोसर के? जा बुझाइ इहो बात सब सुनि कऽ हमरा कपार दुखऽ लागलै। चाय बनाबऽ के जा, कनि पियै छियै। इहो छोड़ा कोन रास्ता पर चलऽ लगलै से नहि जाय। आब पुछबै तब ने कथी सही कथी गलत है। करबो नहि कर मुर्दा बात। कथी चाहै छी कि तू हमरा सत्तरसँ मजबूर करिय? देखी ने, तोरा एहन के मजबूर करबो ने से तू अपने भी हमरा लग करि कऽ आ तब हम जे जे कहबो ने से से करबे। हाँ जीजा, हाँ चल हाँ। चलि एलियै, कहलियै बौआ एलो पढ़ि कऽ, कैला ओना तू मुँह बिचकबै छ? आँय, मोन ओना जे उदास केने छ, कथी भेल? नहीं मान ले जीजा, नहीं मान ले, की कहिया। ए, विवाह वाला गप कहलक से? कहलिए कहलिए, कहलकै कि माय हम ही देबो तोरा खाना बना के, तू नहीं कर चिंता। कथी कर? ए, तो तेहन बात कहलक ग? हाँ जीजा, से कहलकै। जीजा, एक बेर तू अपने से कहोगे ना। नहि कोनो बात। कतऽ हो बौआ? पढ़े पढ़े। पढ़े है? हाँ। अच्छा ठीक है, तू स्थिर रह, हम कहै समझाबो छी। जीजा, समझाबो। हाँ, तऽ अपना हम दिन कहै जब हम छियै। कहली, प्रयास केलिए, लेकिन हमर प्रयास सफल नहीं भेल। कथी कहै छ, एक बेर तू प्रयास कर ले। बौआ सुना छौ? हाँ, कह ने। कहलियौ कथी? हाँ। ईटाके बन्द कर ने, कथी कहै छौ, कनि बात सुन ने। कहलियौ मतारि कुछो कहलकौ वा? हाँ, कहलकै है। तऽ मतारिके बात कैला काटै छी? आँय, देखी बौआ, मतारिो ठीक बात कहो, बुझलियै कि नहि? मतारिके बात कहले ओना मतारिो नहि खाइके भनसामे शौक हो, बुझलियै? ताहि दुआरे कहै छियौ। हाँ मौसा, अभी हम पढ़ाई कंप्लीट भेबे नहीं करले, अखन ते हम बियाह शादी के चक्कर में पड़ जाओ। रे बौआ, तकरा धन सम्पत्ति नहि रहै से विवाह शादी करै लए डराइ। तू आ तोहर भनसिया जिंदगी भरि बैठ कऽ खेबही तैयो तोहर बापके आओर जला सस्ता, से तू टेंशन करै छै? हो मौसा, बात धन संपत्ति के नहीं है, बात कैरियर के है। अखन ते से हम विवाह कर लेबै तऽ हमरा तऽ घरवाली के बात तऽ मानऽ पड़त। ओना में तऽ हमरा फ्रीडम नहीं रहि जायत, आ अखनी तऽ हमरा जे मन होइए से करै छी अपना हिसाबसँ। से बात हम बुझलियै बौआ, बुझलियै कि नहि? लेकिन हमरा विचारसँ तो कहिए ले विवाह। हमरा झूठे के टेंशन नहीं था, हम नहीं करो बियाह तियाह। आरो तोरीके, छोड़ा खिसिया गेलै। आब कथी कहिए? ठीके, बात करै छी ओकरा मताइरेसँ। ए, तऽ एतऽ आबि कऽ छी बैठल? की बात, आइ नहि देखलियै दूरा पर बैठल? हम कतौ बैठबै, अहाँके कोन मतलब हबै से? एना कैला बजै छियै? हम ठीके बोलै छी। मनुआइल बुझाइ छी, कुछो भेल ग? हमरा कुछो होतै, अहाँके कोन मतलब हबै से? आइ यौ, हम पढ़ऽ जाइ छलियै तऽ अहाँ बजैली हँ, अभी हम बजा देलियै तऽ अहाँ कहै छी कोन मतलब। ए, तऽ बजा देली ओहि लागी एलियै हमरा बजबै ला? ठीके, आइ दिन से हम नहीं बजायब अहाँके। होतै होतै, हम अहाँके बजा देलियै एहिके लागी सॉरी। आइ दिन से हम अहाँके नहि बजायब। एने बोलते बोलते कहत कि प्यार भऽ गेल हमरा अहाँ से, आ कनी दिनमे छोड़ि के चलि गेल। ओ तऽ भौजी कहलक कि चलू रंग खेलब, तब चलि गेल, ओना जैबो नहि करती हम। नहि एतै आइ, नहि एतै। ओ नहि साटल रहि जेतै, ओ नहि। के नहि एतै? भऽ गेल टूर मारल आँय? अरे, टूर मारऽ थोड़े गेल नहि। छलियै। नहि, कहि के कतौ जाइ छियै तऽ कहि के कैले नहि जाइ छियै आँय? अहाँके सबसँ बड़का बीमारी उहे रहे होइए। रे भाई, चौक पर गेलियै, वही लए से लड़का के भाँज लगबऽ चलि गेलियै एकठमन। लड़का के भाँज लग गेली कि लड़की के आँय? खोजै लए अपना लागी तऽ दिमाग खराब केने रहे। अब घर से निकलते तऽ कहि के नहीं जते। ई छौरा छहर नहीं तो बनै अब अबारा लुच्चा कहीं का नहीं तन। ए, तऽ आब हम लुच्चा आवारा भऽ गेलियै? हमरा तऽ उहे बुझाइए। ए, तऽ एहिके मतलब अहाँके हिसाब से हम बियाह करै लए गेल छलियै? हँ, बियाह करऽ गेल छलियै। आर कोनो बात? हाँ तऽ जाउ ने, बियाह कर ले गेल छल, जाउ ने। तो नहीं रह जा पित्तल। नहीं नहीं, के अपन घरवाली के कह के नहीं जाए? के नहीं कह के जाए है खाना बनेना? आब हमरा कहऽ के मतलब, कतौ से कतौ हम निकलि गेलियै तऽ कहिए के देबै से जरूरी है? है? फोन नहीं कर सकै छलियै? फोन नहीं कर सकै छलियै जे हम लेट से देबै? लोग के चिंता लागल रहे। हम पूरे टोला खोज देलियै य, छिछिएलियै। बड़ नीक लागल ने तऽ। कथी के हल्ला होय? नहीं नहीं, कहथिन तऽ, कहथिन तऽ भैया, के अपन घरवाली के कहि के नहीं जे हम एतऽ जाइ छियै आँय, एते टाइम में एबै? न कन भनकी दे है, भोरे सुति के उठे है, निकल जाए है। ई कोन पारा है? ओ भैया, हम बियाह करबै आब। कैला तो ना पिता जाइ छै? ओ गेल छलै, कोनो काजे में गेल छलै ने। नहीं नहीं, कहि के नहीं जेतै तऽ नहीं नहीं मोन नहीं, हम जेतै। बियाह करऽ गेल छलियै। हाँ, तऽ लोग गेले बियाह होबै। आजकल में कनिया लोग गेलो हमे बियाह करे। बड गेले पिता होतै। जतो है कनिया, कोनो राजे काज में गेल होतै, कैला ना बजै छ? तऽ राज काज में जेतै तऽ भैया, हम एकेटा बात पूछे छियै, सौटा बात के हमरा कहि के जेतै कि नहि? खाना बना के हम इंतजार कर छली, खाइ लए आयत, खाइ लए आयत, कखनी खैतै? ई खाय ला नहि आबै है, ओकर बात बुझै छ? पहिने आधा टेह लागै छ। हमरा कपार न चाहिए भैया, हम कुछो नहीं बुझै छी। हिनका था छनि तऽ इहे कहू तऽ कथी बात है आ कतऽ जाइ? घर में जे बैठल ह सब चारि प्राणी के आश्रम कतऽ से चलै छै से बात बुझै छ? वएह होली के समय छल, एकरा जेबी में एकटा रुपया नहि छलै। ई काम काज के ठेका लेने चलब, बुझलह कि ने? काम काज के ठिका? हँ। कथी के ठिका? बाँस काटऽ के ठिका लेने चलो। इएह काम पूरा नहि भेल छलै ने, वएह काम करै चलऽ। हम ओकरा देखलियै काम करैत तऽ खाना लऽ के गेलियै आइ। ए, तकर मतलब ई काम करै छलियै कतौ? काम करै छलक, तोरा आर लग घरमे बजै नहि हँ। नहीं नहीं भैया, हमरा नहीं कहतै तऽ हम केना बुझबै ई कतऽ काम काज करे होतियै? तऽ हम न ने जैतियै ने खाना पीना। एहि बाँस काटऽ गेल छलै पैसा दुआरे। आ ओकरा एना कऽ कहलियै, होलीमे नहि हो पैसा तऽ हमरासँ लऽ ले, तऽ कहलकै सब दिन हम कर्जे लू भैया, मेहनत कऽ के कमा लै छी, से कहै छलियै। से ओकरो कहनामे ठीके है भैया, ठीके है। ओ कैला नहि चाहे घरमे कहै से बात बुझै छ? ओ बाल बच्चाके टेंशन नहि पुंगे, बुझलह कि नहि? ताहि दुआरे घरमे ओ कहऽ नहि चाहै हँ। हमहूँ बड्ड बात कहि देलियै यऽ। आ ओते ओकरा काम बाकिए छलै तऽ ओ बेटोके कहि दैतियै तऽ नहि कह दैतियै? बेटाके केना कहतै? एक डेढ़ महीना एकरा जाइके रहि गेलै। हम पुछलियै कि भुल्लोके लऽ लिता तऽ नहि होइतौ? तऽ कहै छलै, हौ भैया देख, एकरा एक डेढ़ महीना रहि गेलै विदेश जाइके, केना कहियै? एकरा जे कहबै तऽ टेंशन होतै। ताहि दुआरे अकेले करै हइ बेचारा। ए, से बात है? हँ। ठीके है भैया, जाउ, हम देखै छियै कनि गेलै मर्दबा पिताके। हँ, घरके लोग क्या न गेलै कि केना कऽ के आबै हइ पैसा। चिट्टो के देह पर नहीं रही चढ़ल कि एक महीना के बदला पर 2 महीना लगा देते। ओना अर्जेंटो के में कोन गलती है? लेटो सेटो तो हमर वीसा रहे निकालि देने। बुद्धि हमरा घर वाली के, तब एहन दशा हब। जा पाखी, भैया कथी करै छै बहिन गई? बैठल छी। कथी करब? गई हम एक महीना रहब नहीं, कम से कम बढ़िया से तऽ बाजि ले। तऽ नीके से तऽ बोललियै ह। हम बुझी छी बहिन, तू पितायल छै। तोरा के कथी कहलक हुआ, हमरा कह ना। हौ भैया, भौजी हमरा कुछो नहीं कुछो एनी टाइम कहते रही हो। गई ओकरा बात लग के तू केला ओते टेंशन लै छियै? छोड़ ना ओकर बात। बात ओकरे नहीं भैया, बात ई है कि मायो के उ मिला लेले है आ तब मायो के झूठे फूसे के बात कह दे हो आ उहे बात के लके माय हमरा डांटी। ए, से बात है। अच्छा तू टेंशन नहीं ले, चल तू घरे, माय के हम कहै छियै। आ साँझ पड़े वाला है, तू अकेले बैठ के कथी करबे? चल।